हम एहि मुद्दा पर वीडियो नहि बनाबै वला रही, लेकिन जखन देखलहुँ समाज सेविका प्रियंका झाजी के एगो अपील करैत पूरा मिथिलावासीसँ, तऽ सोचलहुँ जे हमरो एहि पर वीडियो बनेबाक चाही। अहाँ पहिले ओ अपील सुनियौ जे प्रियंका झाजी केने छथिन, की कहि रहल छथिन पूरा मिथिलावासीसँ। मिथिला के बेटी छथि और ओ मिथिले के बहू छथि, लेकिन बहू के रूप में समाज में बहुत बड़का धब्बा छथि। शायद अहाँ सब बुझि गेल हेबै। में ई गंदगी उत्पन्न भऽ रहल यऽ, ओहि समाज के लोक कतऽ छथिन? जिंदा छथिन या नहि? जँ जिंदा छथिन तऽ एक घर अहाँ सब पर भारी पड़ि गेल। किया अहाँ सबके जुबान नहि खुलि सकैया एहि तरहसँ? भाई, मिथिला के के रिप्रेजेंट करै छै? के करै छै? या अपन बारी के इंतजार कऽ रहल छी कि ओ गंदगी अहाँके घर में कखन विशाल रूप लेत, तखन अहाँ सबके आँखि खुजत? धिक्कार अछि एहन एहन क्रिएटर्स पर, जे हमर समाज के दऽ तऽ किछु नहि सकै छी, लेकिन कचरा में धक्का तऽ जरूर दऽ रहल छी। आश्चर्य के बात तऽ ई अछि कि ओ परिवार केहन छै जे अपन कनिया के सोशल मीडिया पर एहि तरह के अश्लील वीडियो बनाबे में सपोर्ट कऽ रहल छै और खुद में गौरवान्वित महसूस कऽ रहल छै। अधर्म पे मौन होकर जो बस निहारे जाते हैं, फिर द्रोण हो, भीष्म हो या कर्ण, सब मारे जाते हैं। बता दी, ई वएह प्रियंका झा छथिन जे मिथिला या बिहार में कोनो भी महिला के साथ अगर कोनो अन्याय होइ छै तऽ सबसँ पहिले ओकर दरवाजा पर इएह प्रियंका झा पहुँचै छथिन। और अगर आइ ओ कोनो अपील कऽ रहल छथिन, निहोरा कऽ रहल छथिन मिथिलावासीसँ, तऽ एहि बातके गंभीरतासँ लेल जाउ। और वीडियो बनाबै लेल दिक्कत नहि छै। हजारों लाखों के संख्या में मिथिलानी सब वीडियो बनाबै छथिन, सुंदर सुंदर साड़ी पहिर कऽ, सुंदर सुंदर गीतनाद पर सुंदर सुंदर बात सब बाजै छथिन। हमहूँ सब लाइक कमेंट करै छी, बहुत नीक लागैए हमरा सबके। लेकिन जखन वएह वीडियो कोनो बाप बेटी साथ मिल कऽ देखैत रहै छै आओर ओहि बीचमे एगो एहन क्रिएटरके वीडियो आबि जाइ छै जे शर्मसार भऽ जाइ छै आदमी, नहि देख पाबै छै वीडियो। मिथिला शर्मसार भऽ रहल है हुनकर वीडियो सब देख देख कऽ। हमरा व्यक्तिगत किनको कोनो लेना देना नहीं है, कोनो दुश्मनी नहीं है, लेकिन जतऽ मिथिला के बदनामी के बात हेतै, जतऽ सभ्यता संस्कृति के भ्रष्ट करऽ के बात हेतै, तऽ मिथिला मसाला न्यूज पूरे जोरदार तरीका से ओकर विरोध करत। बौआ, जे एहन वीडियो बनबै छी, कॉल जोड़ि कऽ अहाँके प्रणाम करै छी। हे देवी मैया, एहन वीडियो नहि बनाउ। हुनकर गार्जियनो सबसँ हम कहऽ चाहब जे एहि चीजके रोक लगाबियौ। वीडियो बनाबै लए दिक्कत नहि छै, वीडियो बनाबू, नीक वीडियो सब बनाबू, लेकिन एहन वीडियो नहि बनाबू, मिथिलावासी के सिरदर्द नहि बनू। मर्यादा के साथ अपन बात के राखल जेतै, जिंदा तऽ जिंदा, अतः गारलो मुर्दा के उखाड़ल जेतै। अपने जुड़ल रहू मिथिला मसाला न्यूज के साथ।